प्रणाम, हम छी सुशीला मिश्रा। हम परोड़के भरुआ आइ बनबै छी। एकरा पहिने देखियौ काटि लै छियै आ एकरा छीलो दै छियै। आब चीर दै छियै बीचमे आ सभटा परोड़के अहिना छील लेबै। छील कऽ आ बीचमे चीर देबै। ओकरा पानिसँ धो दै छियै, कूकरमे धऽ दै छियै। आब कनि पानि धऽ दै छियै, हल्का नून धऽ देबै, कनिके देबै नून। एकरा बन्द नहि करबै, अहिना ऊपरसँ धऽ देबै कूकरके। आब गैस पजारलियै, कूकरके धऽ दै छियै आ कूकरके ढक्कन बन्द नहि करब, किएकि जल्दी भऽ जाइ छै। ऊपरेसँ धऽ देबै। आब एकरा उतारि देलियै। आब एहिमे सँ परोड़ निकालि लै छियै। देखबै, सिद्ध भऽ गेल छै परोड़। हैया कनि हम छुओ कऽ देखा देलहुँ, सिद्ध भऽ गेलै। आब ई ठण्डा गेलै। एहिमे सँ एकरा बिआके निकालि दै छियै। एहिमे सँ सभटा बिआके निकालि लेब। टूटए नहि, आराम आरामसँ निकालब, किया सिद्ध भऽ गेल छै। आब एकरा हम एहिमे कुटि दै छियै, मिक्सीमे नहि पिसबै, किया ई बिआ अहाँके मने ओतेक टाइट नहि होइ छै। अहूमे जे कुटि देबै ने तऽ पिसा जेतै। एकरा कोनो इहो नहि जरूरी छै खूब एकरा मेही करबाके चाही। कुटि देलियै, भऽ गेलै ने। अहाँ सबके मोन हुए तऽ मिक्सियोमे पीस सकै छी। आब एकरा हम छनबै। आब लोहिया गरम भऽ गेलै, एहिमे तेल दै छियै, जीर दै छियै, हीङ्ग दै छियै। आब एकरा थोड़े देर जरऽ दै छियै। आब एहि कटोरीमे धनी निकालि देलियै। एहिमे धनी बुकनी कनि ज्यादा देबै, किया एहिमे हम प्याज तऽ देलियै नहि, बिना प्याजके बनबै छियै, तऽ एहिमे मसाला कनि ज्यादा देबऽ पड़ै छै। मिरचाइ दै छियै, हरदि दै छियै। एकरा एहिमे पानि दऽ दियौ आ पानि दऽ कऽ कनि मिला दियौ। आब फोरन जरि गेलै। आब ओहिमे एकरा धऽ दै छियै। गैस कम कऽ देलियै। ओहिमे सभटा मसालाके धऽ दै छियै, मिला दियौ। आब ओहिमे टमाटर दै छियै। टमाटर हम कटनेहे छियै, काटल टमाटर धऽ दै छियै। आब ओ बिआ जे पिसने छलियै परोड़के, से दै छियै। आब एकरा मिला दियौ। एहिमे हल्का पानि, कनिके, ज्यादा नहि देबै, हल्का देबै। मसाला सब जे लागल अछि से सब पूरा पोछा जायत, तऽ कनिके पानि ओहिमे धऽ देबै, मसाला सब धो कऽ। आब एकरा मिला दियौ बढ़िआँसँ। आब एकरा रुख होबऽ देबै थोड़े काल तक। आब नून दै छियै एहिमे। आब एखन ई भुजायत, एहिमे थोड़े काल टाइम लागत। गैसके तेज कऽ दियौ। भुजैत भुजैत ई रुख भऽ जायत। आब एकरा झाँपि देलियै थोड़े काल तक। आब हटबै छियै। देखियौ, आब ई पहिनेसँ रुख भेलै। आब एहिमे ई धनी पात दऽ दै छियै। धनी पात हम मसाला भुजहेमे दऽ दै छियै। की होइ छै, नीकसँ मिल जाइ छै, ओ हरियन हरियन स्वाद नहि लागत, ओहि दुआरे हम मसल्लेमे दऽ दै छियै। आब ओहिमे गरम मसाला दै छियै। आब एकरा मिला दै छियै। मसाला जते भुजायत ने, ओते स्वाद बढ़िआँ बनत। गैस कम कऽ देलियै। आब एकरा एहिमे निकालि दै छियै। ई पहिनेसँ रुख भऽ गेलै आ सभटाके निकालि देबै। लोहियामे सँ बढ़िआँसँ निकालि देबै सभटा। मसाला लागल नहि रहए ज्यादा, किएकि एहिमे फेर तेल देबै। आब एहिमे ताबे तक तेल धऽ दै छियै, गरम हेतै आ इम्हर ताबे हम परोड़के मसाला भरि लै छियै। एहिमे तेल धऽ दै छियै। आब ई गरम होइत रहतै। आब एहिमे मसाला भरि दै छियै। गरम छै तऽ चम्मच लऽ लऽ कऽ भरि दै छियै। आब एहिमे भरि देलियै। गैसके तेज कऽ दै छियै पहिनेसँ। फुल तेज नहि रखबै, मीडियम। आब एकरा एहिमे देबै, उल्टा उल्टा कऽ देबै, मसालावला अन्दर देबै। की हेतै, मसालावला अन्दरमे रहतै तऽ अहाँके मसाला निकलत नहि छानऽमे। आब ई देखियौ, भरा गेलै। आब ई मसाला एते बचि गेलै आ ई बचि गेलै मसाला, तऽ ई अहाँ खा सकै छी। रोटियो सने खा सकै छी, भातोमे खा सकै छी, दालिओ भातमे खा सकै छी। आब देखियौ, एहिमे टाइम लागत। पहिला घानीमे अन्दरमे कनि कनिके लाल भऽ जेतै, तहन उल्टेबै। नहि, आब लाल भऽ गेलै अन्दरमे, तऽ आब एकरा उल्टबै छियै। आराम आरामसँ उल्टेबै एकरा। पहिला बेर उल्टाबऽमे टाइम लगै छै। आब ई अहाँके बनि गेल, निकालि लेलियै। घुमा घुमा कऽ बढ़िआँसँ एकरा तरि देबै। आब एहिमे ई तेल बचि गेलै, ई तेलके निकालि कऽ राखि देबै। एक एहि तेलसँ अहाँ दालिओ छौँक सकै छी, सब्जियो बना सकै छी। बहुत नीक स्वाद हैत एहि तेलके। ई पूरा वीडियो देखऽ लेल बहुत बहुत धन्यवाद।